हे दुर्गा माय, चलि एलियो हे माय। गोर लगै छियौ माय। गोर लगै छियौ। लब संग लागल बड़ी जोर से। ओ ये जाइ छी। ओ बाबा, कथी करै छ? है ल, पानि खुनै छ। रे, हम पानि खनै छी कि लब शंका करै छियै रे? ये के लाठी में तोरा हम अभी हम टांग रे, हम नहीं तोड़ देली तऽ फेर की बुझले? हे, ई बुढ़वा तऽ बड़ा पिनका लगै छै। हट। रे, हम पिनका छी? हाँ? तू बूढ़ पुरान के जे अथी करै छी तऽ बड़ निमन, आ हम कहि देलियौ तऽ पिनका भऽ गेली नहि रे? बाबा छ कि कथी छै खंडा है? कहलियो बाबा, कथी करै छ? तऽ पानि खानै छ कि कथी? तऽ हम तोरा आँखि पमचर भऽ गेल हौ, नहि देखलियै ओहि लब शंका करै छलियौ। ल ल, जाइ छी हम। बुढ़वा बड़ा पिनका लगै छ। डोन होइ छौ तऽ डोन होइ छौ। के कहलकौ ये तोरा खड़ा होला? बड़ देर भऽ गेलै, दुर्गा माय के दर्शनो कऽ लेली। आब जाइ छी कनि घरे। घरे बेटा पुतोहुआ है, भूखो लागि गेल, पियासो लागि गेल। ए भैया वाली छी ये। ए बाप रे बाप रे, सब काम बिगड़ गेलै। अब बाबुआ के देखत रहै छियै, कत्ता रहै है कत्ता ने। आ कमती में आइए घरे रहते कनी, खेती पाती के लिए जुतो भाँज कनी लगा देते, कतहु बताइयो देते, सेहो नहि होइ है। ए कत्ता छियै? सब काम तऽ अथी भऽ गेलै। गहूम छलै, देखियौ सूखि गेलै ओहो गहूम। ए भैया वाली, ए निकलू ना। बाप रे बा, ए तखन से हम चिचियाइ छी आ केकरो अते पता नहि। देखै छी या छी, कथी कहै छी? जखन तखन टाइ टाइ बजैत रह। खेत में गेल छलियै, ओ गहूम में पटले में पटल, पटले में पटल, सब गहूम गेलै पियर भऽ गेलै। हाँ, सूखि गेलै। तऽ कैला ओते पटौलियै या? आ हम जनै छलियै भगवान छियै जे पानि हम पड़ि जनै गेलै। छियै, पानि पड़ि गेलै। हे। हाँ। अहाँ जरे एकटा बात, जरूरी बात करऽ के है। बड जरूरी? हाँ, बतियाई के है। बैसू है। हो तऽ कहू ने, जल्दी कहू। बाप रे बाप, कथी? कहै छी, अहाँके बाबू जे है बुढ़वा, हाँ हाँ से तऽ पाकल आम जेना पाकि गेल है। कखनी टपकत से कोनो ठेकान नहीं है। टपकि जायत ना। हाँ। कखन कोन ठीक है ताहि केना। दुआरे कहै छी, हम्म। ध्यान से सुनू। ताहि दुआरे कहै छी, बुढ़वा नाम पर जते जमीन जत्था है, घरारी सब है, सब अपना नाम करवा लू। सब? हाँ। यो। कखन टपकत से कोनो ठेकान नहीं है। कान नहीं है। बात तऽ हमहूँ उहे बात सोचने छलियै, बुझलियै? हाँ। हम ई बात विचारै छलियै 4-5 दिनसँ। हम ई बात विचारिते छलियै जे बाउ आब कखन की भऽ जेतै से दैव संजोग के जाने। आ बूढ़ भऽ गेलै। हाँ। आ देखियौ ने, बाउ तऽ भऽ गेलै झुनकुट बूढ़। आब तऽ देखै छी, हमहूँ देखै छी एकटा दूटा हमरो पाकऽ लागल। हाँ, दाढ़ियो नहि, भऽ गेलैए। तऽ बुढ़बा तऽ 60, 70, 80 बरस तऽ भऽ नहि, गेलै। तब ने आ बुढ़ापा कखन टेंशन देतै। हाँ, कखन खसतै आ की होतै से कोनो ठीक नहि। ओ हमरो बुझाइ छल ई बात हे। लेकिन एकटा बात है, ओ कलजुगा बुढ़वा सब जे होइ है से, बड़ चलाक ओहो सब। आब बात बुझलियै, जब तक सेवा संस्कार बढ़िआँ जकाँ जे नहि करबै, कनि जतबै पिटबै, नीक नीक खिएबै। ई मटिया तेल लगा के हम कान मालिश करै छी दबा दबा। मटिया तेल लगा कऽ? हाँ। ए हमरा कहाँ घर लोक कहै हमरा छै? घर कहूँ कंगाल भऽ गेलै, करू तेल नहि है से? हे। तो तू बुढ़वा एकोटा खेत पथार कथू कर। सुनू ना, छोड़ू सब बात। बुढ़वा के सेवा करऽ पड़तै बढ़िया से। हाँ। बूढ़ा पेंशन जे होय है हाँ, हाँ, हाँ। से बुढ़वा के ढौआ छुट्टा वाला है। ए छुट्टा वाला है तऽ अपना सब सब दुनू गोरा मिल कऽ हाँ। बढ़िया से बुढ़वा के सेवा टहल करबै तब ने पाइ तंगबै। हाँ तऽ छैहे की रे, बिना सेवा के मेवा कतऽ मिलै छियै? दंडवत दंडवत, प्रणाम हो बाबा। हो बाबा, जोगार उगार है कि नहीं कोने हो बाबा? सर करे के बा रे रे देख रे रे तो उरा झने जब अभी हम सर रे प्रणाम करत लाज लगे हो सर। दंडवत बाबा, दंडवत बाबा के मीठा ई बुढ़वा बड़ा पिनका आट खाली पिनले रहे। चल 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 भाग भाग। ओने पिया से पर्वत टाव टाव करत रहे रे करना रे को तो तेरे घर में घुसियाल छे तू आय देखी जब पर्व पियास ले है माल जाल सब ओने है आई घर घुसना रहतो खाली घर में घुसियाल। ए अपना सब तो बात सर सलाह के को लेली, कहलिए बाऊ कोनी में हा गेलै या? है वो मरे नहा गेल का बुढ़वा। ए बाप रे बाप, यो खाली बुढ़वा बुढ़वा ओहे मुहे जे कहबै बाबू ओनी गेलखिन ग तऽ नहि होतै। तऽ बुढ़वा है तऽ बुढ़वा नहि कहतै तऽ कथी कहतै? अब भेल नहीं, ठीक है हम बुझि गेलियै। जाइ छी देखै लए कोनी गेलै या हाँ, बाबू। जाउ देखू। रे करना रे कोने छे रे घर में बुझाय घुसियाल रही छोड़ा ये ते हल्ला करै छियै तखने से हमर ठोंठ सुखा गेल, लेकिन ई सुने वाला न है। रे कलयुग है करना रे गोदा छे। ए अबियौ ने तखन से बुढ़वा कर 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 कौआ जकाँ टेटायल फिरै है। ए, कथी कहै है गाँव, कथी कहै कतऽ छाओ बाबुओ तऽ तते कर कर करै कि ने हाँ हमरो बात सुना दैय। ठीक है हम जाइ छी, कथी कहै बाबू कहियौ देखी। ने ऐसन। ए जाइ छी कि ने? बाप रे बाप। रे करना ए कथी कहै छाओ? रे कोमहर छे? बैठ न बैठ। ले ए थाक गेली। नीचे का बैठ, आइया बैठ आइया पैसा निमन जका। या या गेल छलियै चंद्रसरा के दुकान में चाय पियला, देखिए न चाय पीलिए तो मुँह पाकि गेल। ए बुढ़वा के तऽ मुँहे पकले अतरी तऽ पकबे नहि केलै, अतरी पकता तोरा अतरी ए, पेट में का अतरी। ए, कथी बजै छी? कनि चुप रहब तऽ नहि होतै। जखन तखन रहै छी असगुन बात सब, असगुन बात सब बाजऽ पर आ रहू चुप। हम बाबू जरे बतियाइ छी, हमरा कथी बतिया पड़तै से बतियाइ छी। बतियाउ ने तऽ। जाउ अहाँ अपन काम करू। आ, रे सुनै छी तू अपन कनिया के बोली। हौ बाउ बात नहि बुझै छ, मौगी मेहर के बुझे कते होइ है बात बुझल ने? तऽ दूटा बातो जे कहि देलक तऽ ओहि बात के कनि झाड़ि लिहा, पुतहु आ बेटी होइ है झाड़ि लिहा। आ कहलियै ग आ देखा बाउ, कहके मतलब सँ जे ई घर सँ घरारी आ जग्गा जमीन जे ह से हमरा दुनू गोटाके नाम पर कऽ दैता। बूढ़ भेला आ की होइ है तऽ बूढ़ पुरान के कखन टपकि जाइ है से कोनो ठीक नहि रहै है। आ टपकि जेबा तऽ फेरो हमरा अदालत 12टा झंझट पड़त। तऽ कहत तोरा बेटा के 12टा अड्डा अदालत में झंझट जे झेलऽ पड़तै तऽ नीक लगतै? रे बौआ। हाँ कहा। सुन कहै छी रे हमहूँ तऽ वएह सोचै छियै। हाँ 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 के ई सब धन सम्पत्ति तऽ तोरे ने दुनू प्राणी के हवा। हाँ हाँ ठीके कहै छह कि। हाँ हाँ तो हमरा पछाड़ी ई सब तोरे न होता। हाँ हाँ बात ठीके कहलह। तो कथी हो तोरा मन में से बात हमरा कह न रे। तू कहै छै ई बात कि तोरी भंगा वाली कहै हो? एह नहीं नहीं हो बा ओकर तो बाते छोड़। आ कहलिए गो बाबू सेवा संस्कार में ओ तो हम तो एना एना जैते रहै छियो। नहीं रहलै बात ओ भंगा वाली के ओहो जततै कि। हे एकटा बात बुझै छ, हम समझा बुझा के जे कहै छियै तऽ बात मान। ए भंगा वाली ए कतऽ गेली? जाउ दौड़ी आउ। रे बौआ कथी कहै छी? रे इएह छी। कनी बाबू के रे करना रे हमर बात पहिले सुन न हाँ, रे। कह कह कह। रे हम कथी कह चाहै छियौ रे, तू ई घरारी आ ई जमीन लागी ने एते अथी करै छै रे, हमरा एकरा कोन काम है? हाँ हाँ से तऽ ठीके कहलह। हम खदिया में लऽ कऽ जेबै, ई सब तोरे न हवा। हाँ हाँ से तऽ ठीके कहै छौ। तहिया न कर हो बात ठीके बिहान कहलह। जनकपुर चलै छी। हाँ हाँ आ हम ई सब कुछ तोरा नाम पर कऽ दै छियौ रे, हमरा 5 कर दाना दिहे। उ तऽ देबे आ करब, ओहिमे 5 कोनो हाथ शंका नहि राखब। बस्तर दिहे। हे कथी देखै छी? बहुत सेवा करू हाँ ने के करबै की? सेवा करबै की? भऽ गेल रे कहि देली। बाबू, आ आइ दिन से भऽ बाबू के बढ़िया जकाँ सेवा संस्कार करियौ, बात बुझलियै? हाँ करबै की? हाँ नहीं तऽ नहीं बढ़िया होत। हाँ ओ चल काल्हि के तऽ हम कहिए दै छी। आब कहि देलियै हम, हमर बात समझ गेलै। हम अबै छी कनी एम्हरसँ, आब तू सब अपना में अथी कर आ काल्हि चलै छी। आ होतै, आ हम होतै, होतै। तोरा सबके नाम पर हाँ उठ कनी नीक जकाँ, आ बेसी दूर नहीं जइहा। तऽ चल बौआ बिहान होतै हम अबै छी कहलियै कनी। नीक जकाँ ओहियो लगे पास में दूरे पर रहिहा। दूरे हाँ, पर दूरे पर जाइ छी, रहिहा। दूरे पर हम बेसी दूर कथी करे हाँ थाकि देबा। ए ए कथी मुँह तकै छी? कहलियै जाउ ने खाना साना बनाउ ने, बाबू के भूखो लागल होतै, तब कर कर करैत रहै कि। ई बुढ़बा ई बुढ़बा तऽ हमरा खा जेतै। जाइ छी ने खाना हाँ बनबै हाँ जाइ छी। खाना नहीं बनायब तऽ ओहने भूखले रहतै सब। बड़ दूर है चायो दुकान। बाप रे बाप। बाबा छा हो। ये क्या रे? उहे बाबा। तऽ उहे बाबा है। हाँ, उहे बाबा बाबा। आबा आबा बैठ। आओ पैसा हो बाबा। अरे हाँ चाय भी पिए आबा बैठ। आओ बैठो बैठो। ल ल बैठ बैठ। कथी करै छी बौआ रे? बाबा किनका चाय नाश्ता खाइ छी ले, भूख लागि गेल ल। रे मंगला ला बाबा। हाँ रे बौआ, ला पहिले पानी पिया। पानी दो, पानी पानी दो। दे। रे मोन कथी ले बाबा? आय, कथी ले? रे कुछो न लेबो रे। बाबा आराम से पिया किनका शरीर कुरेक देत। रे तोरा हमारा में से नहीं पियब तऽ तोरा बुझाइ छौ हाली हाली पीबै। नहीं सेहे कहलियो ह, आरामे से पिया। रे तू हमरा के अलग सिखाबऽ लागी नहीं। पुतहुआ रहलै बड़ चहट घर बना दे। हो बाबा कथी रहल बनेने पुतहुआ? रे ओ अथी सब रहलै धऽ देले उ कथी तरुआ उरुआ आइ तिल चकराइत रहलै नहि। हाँ हाँ तऽ वएह रहलै तरुआ उरुआ बना लेले नहि तऽ कनि चहटगर रहलै बहुत खिया गेल। आब तऽ जमीन जगह सब बदलब बेटा पुतोह के नाम पर। हाँ। आब तऽ खुमसे मानत नहीं। हाँ हाँ मानते गेले नहीं, आब तऽ खाली छालिए खियौते छालिए। चालिए चूड़ा खिएते। हाँ। ल तऽ बाबा हम सब जाइ छियै। हाँ जाइ छै। हाँ हम जाइ छियै। अच्छा, जो हे बाबा डंडो दंड तम पर नाव। रे, रे, ई गरीबवा कहियो नहीं सुधरतै। एकरा हम के पूरा छियो हम देबो तोरा, हम जहिया भेटबो तहिया झुक। रे बौआ रे मंगला। हाँ बाबा। तऽ और सब नीमन हो न बौआ? हाँ हाँ एकदम बढ़िया। दर दुकान बढ़िया चले है ना? एकदम। आई अथी है तिला संक्रांति है ने, तऽ कनि आई कम चल। कि दुकान बढ़िया से चले है। ठीक है बाबा। तो ये तो अबैत रहिया। आँय? अबैत रहिया। हाँ तऽ हम तऽ घूमैत घामैत तऽ अयबे करै छी हम। ले तऽ बौआ। हाँ बाबा ला। जाइ छियौ हम की? होते होते। ओ बुढ़बा के छलो? ओ बड़ भाषण करै छलो। ए नहीं था। हाँ ए अहिया घर है। बाप रे बाप, बड़ नीक आदमी है बुढ़बा, की कहियो। गाँव में अड़ोस पड़ोस सब में चिन्ही ओकरा। ट्यूशन पढ़बै छलै गाँव गाँव में जाके। हमरा बाबुओ सबके उहे ट्यूशन पढ़ैले है आ हमहूँ सब जाइ छलियै पढ़ऽ ट्यूशन। आ बड़ आब बेटा पुतोह तऽ तते दुख दैये। एक एगो बेटा है बुढ़बा के आ की कहियो, बहुत जहिया से पुतोह अलैया तहिया से तक चैन बेचैन कऽ देलै बुढ़बा के। जेनी से अभी तेनी से गायरे पड़ी, तते दुख दै बुढ़बा के, नहीं पूछा। ए कतऽ गेली? कहलियै बाबू के कनि खाय लए दऽ गेली, दितियै। गेली। कतऽ गेलियै? कहलकै अबै छी। सुनू ने पहिने। हाँ हाँ। गेल छलियै जनकपुर मालपुर कार्यालय। अहाँ नाम से जगह जमीन भेल कि ना? ये सब कुछ भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै। आब टेंशन के बात नहीं है। रे कर न। ओ कथी रे, कहै एक छ? लोटा पानी ला न बौआ। ए, यौ एक लोटा पानि नहि ने अबियौ बाबूला। देखै छी थाकल है बुढ़बा, कतौ जाइ है तऽ थाकि जाइ है। कनि बड़ चल है थाकल है बुढ़बा। ए एना नहि बाजू ने। जाउ ने पानि लऽ कऽ आउ ने कनि, हम देखै छी माल जाल के केना कथी है। तऽ बैसल है पानि पी लिया दै ह, हम देखै छी माल जाल के केना की है। ओ करना भैया कतऽ से हो? ओ करना भैया। के बजै है? शंकर छै र। हाँ बुढ़वा के बूढ़ा पिलसी में आयल ह, बुझलो ह? आ, हमरा बाबू के? हाँ तोरे बाबू के आयल। हाँ, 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 सब हाँ। गोरा लऽ के चलि गेल, तोरे बाबू के बाकी के रहि गेल। ए बाप रे बाप, जेबै की? ला तऽ सबेरे चलि जा काल्हि खुना। हाँ 10 हाँ बजे। हम ठीके 10 बजे ला, पुनि ला, जेबो। चलि जा, ला। ए पाइ केना छोड़बै? ए कतऽ गेली? सुनू ना। हाँ यार छी कहू ना। ए बाप रे बा, अखन ते आयल छलै उ शंकर बा जे बाबू के पूरा पेंसिल मिलऽ वाला है, बात बुझलियै? आ होतै तऽ अहाँ कनि कहलियै बूढ़ा पेंसिल मिलत केना, बुढ़बा के कनि सेवा करऽ हाँ पड़तै। करबै की, सेवा करबै। हाँ तऽ अहाँ रहै छी हमरा सामनेमे, हँ हँ, आ हम चलि जाइ छी तऽ बुढ़बा के टाँइ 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 कथी करैत रहै छी, से नहि करब तऽ होतै। तऽ हम जाइ छी तऽ हम बूढ़ा पेंसिल छोड़ाइए लै छी तऽ। हाँ, आँय? जाउ, जाउ। आ बाबो के कहलियै पठा देलियै ओकरो। कहलियै कते छुटतै 4 महीना के 8000। हे एकटा बात कहू? कहू ना। उ 8000 जे आयत, हाँ हाँ। सुनलियै? हूँ। तऽ ओहिमे 1-2 हजार फेंट कऽ अपना तरफसँ। अपना तरफसँ। हाँ। आ हे हमरा एहि हाथमे औंठी नहि है, सब गोरा पेहने रहै है बियाह सबमे आ हमरा नहि है औंठी? हाँ एहि हाथमे मात्रे है, एहि हाथमे नहि है। बना देब के? बना आ, देब। होतै होतै। नमस्कार यौ सचिव साहब। नमस्कार। ए कहलियै उहे बूढ़ा पेंशन के लागी एलियै या। हाँ तऽ कहने रहलियै छड़ा शंकर के भेजने रहलियै। हाँ हाँ इहे इहे बौआ गेल छै। खुना तऽ गेबे केल छै। हाँ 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 तऽ इहे बौआ गेल रहै, खबर केने रहै। लू आउ आउ। आउ ना, आउ बैसू तऽ बैसू। तऽ अब बाबू के नीने अबै छै कि नहि? बूढ़ है कि ना? कतऽ हबऽ बुढ़बा? ए वही कहलियै बैठ जाउ, रह। जाउ लग। नहि चल सकै है तऽ हम आनै छी। लाउ ले ले आउ। आ उनका तऽ आनही पड़तै ने। आनही पड़तै, लाबे पड़तै। सही करऽ हाँ पड़तै। सही, उ सब करबे पड़तै। नीक जकाँ चल, खसि पड़बा नहि तऽ। बड़ ऊँच है। हाँ तऽ ऊँच तऽ है, नीक जकाँ चल। आ ओहि कता कुर्सी पर। राघव जी नमस्कार। नमस्कार नमस्कार बुढ़ा सरकार। हाँ बैसो बैसो। बैसै छी। ले लू बूढ़ बेटा है, कनी जल्दी फास्ट में कर। देखियौ नाम साम, देखियौ केना की है। सही करे अबे बुढ़वा? आबै है, आबै है। अबे है कि छाप लगबै छ? आ दुनू जे कहबै सेहे सही सही। सही करवावे है तऽ करवा लियै। लू एहिमे सही करब, एहिमे सही कराउ। अहिया सही कर, लाबऽ खोलि दै छियै। आ पढ़ल है कि जमाना के पढ़ल है बुढ़बा। ठीक है ठीक। ठीक है ठीक है आब बुढ़वा। हाँ कनि अक्षर नहीं बनते लेकिन जमाना के पढ़ल है, ट्यूशन ट्यूशन। चश्मा तऽ घर ही छोड़ि देलक। लाबऽ न पकड़ि कऽ देखा दै छियै। हमरा धोन ठकानिया मारा हे आइया हां आइया केहनो मारि दियौ ने चलतै जेना चलै छै तेना। बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। ना पैसा निक जगह पैसा लिउ पैसा इनका दऽ दियौ। ई लेल जाओ। राख ले निक जका। नीक जकाँ रखियो बुढ़वा, हेरैहा नहि। फेर जेबी में रास्तामे धरा, जेबी में राख जेबी ला। में धरा। धलिया। हाँ धरा। हम ही धलिया। धरा न तू ही धरा न, तोहर पाई ह त तू नहीं धरबा त के हम धरबा। धर ले न तू ही। ठीक छै, जाउ ले ले जइयौ। ठीक है। चलो बाबू चलो उठा। वड़ा धप दे तो चलै छी। ठीक है ठीक है, जाओ। आ गाँव घर के कनि बढ़िया से विकास उकास कऽ देबै कथी। हेतै, हेतै, बहुत बढ़िया। ठीक है, नमस्कार नमस्कार नमस्कार। चलो निक जका। बड़ दूर चल पर लगत थाकि गेल छ, आब खसि पड़बा। निक जका चल। हे बाबू के बूढ़ा पेंशन छूटि गेलै, बात बुझलियै? बुझलियै। कते देलक? जम्मा 4000 4000 8000। हाँ। हाँ। तऽ केनाहितो कऽ तानू ने बुढ़वा से बौआ। होतै, हम देखै छियै। हे सुनू ने, जेना तेना हमरा औंठी बनाइए दे। आ होतै बुझलियै? होतै होतै, हम जाइ छी। हाँ, जाओ जाओ जाओ, देखै तानू छियै। केनाहितो कऽ, जाओ जाओ। होतै, जाइ छी। हौ बाउ कहलियौ ग, उ पाइ जे देबो तऽ ग बूढ़ा पेंशन वाला से बूढ़ पुरान छा, अब कतऽ खसि पड़तऽ की भऽ जेतऽ, उ पाइ हमरा दऽ दे, आ नहि तऽ हमरा नहि देबा तऽ कहूँ जे खसि पड़ल तऽ नहि तोरे लऽ नहि हमरे लऽ। सही बात कहलक तू, तू ही धला। हाँ। लाब लाब, हम देख लै छियै। थामा थामा। ए हाँ हाँ, हम राखि लै छियै तऽ। राख ले। होतै होतै, जे तोरा काम पड़तै कि ने तऽ हम अपन सब दैत रहबा, चिंता नहि करिहा, कोनो बात नहि है। हाँ हम तऽ छिते छी कि ने हौ। हाँ। आ ठीक है, नहि कोनो बात, होतै। ले धरा। जाइ छी हम धर रखै ले। हे भगवान, हम कथी करब ई ढौआ कौड़ी एहि अवस्था में? कनिको मनको जे छोड़ि दितै छौड़ा से सब जेबी पूरा खाली कऽ के निकालि कऽ लऽ गेलै। चायो पिय लागी दोसरे के मुँह ताकऽ पड़त। केहन जमाना चलि अबै से नहि जानि। हे भगवान, आब ई बुढ़ारी में कैला घिसरी कटबै छै? ऐसे बढ़िया मौका दऽ दिता से है बढ़िया, से है बढ़िया।